हल्ला नहीं करिए, चुपचाप ले बुझलिए। ई छोला तऽ खाली के भलकिया में चढ़े ला आबै छै ना, आराम से कहै छै जबै तऽ ओतऽ लाधा गे, कथी कहले छी तू? घास काटे छी गे? नहि, नाचै छियै। तोरा कहलियो हमर संगे बियाह कैले तऽ तू सुनबे न कली। तू अखनो घास काटे छी न? हमर भौजी बनि जाइ छै तऽ ई काम कऽ पैतियौ। कैला तोरा भैया संगे बियाह करू तऽ कथी हम सुतले रहती भरि दिना सोफा पर? तऽ छूतल रहती न, तोरा लानी बना के पतलानी बना के राखतियो न गे। पहिले अपना राजा बनि जो, तोरा नहीं बने है दोसर के भागल सा। ई छोली लादा लादा कले छो, केना केना बजै छी छोली, तोरा मन नहि लगै छौ हमर से बियाह कऽ लेल गे? मुँह देखने छी नाम? ए, अखनियो मुँह देखे एले एनामे। मुँह देखे के मे कोन बात छै? तू तू घास काटे छी, हमरा नीक नहि लागै छौ एगो लाती न। हमरा नीक लागे घास काटे में, बुझली? सब दिन सब घासे काटने छी तऽ नीक नहि लग खाते नीक लागै छै निया ले बाप रे मार जाबे। हाँ, तू घास नहि काटे न, हमरा नहि नीक लगै छौ। के जो ऐसा दिमाग नहीं खराब कर हम, बुझली कि नहीं? काम कर दे हमरा, मैं बसते हमर उनटा तोहर मुँह कारी भए जेतौ। गाल में पुलवा बैठल छौ गे, लुक लुक लुक। भाग, नहीं बैठल है। निकाल दे तू, लुक ना, पिलुआ बैठल छौ गाल में। कुछो नहीं बैठल है, झूठे के बानी ठक बुझे नहीं छौ तोरा से चाइल हमसे। तू बाली निक लाग छी लाधा ये। तोरा ओहि दिना से हम कहलियौ ना तू हमर संगे बियाह कैले तऽ तू सुनबे ने करैत रहै छी ना, तऽ हमरा बड़ा खींच चलै छी के ए। तोरा से केना बियाह कर छी, हमर कपार पर ना पागल नजर आयल, हमरा पागल कुत्ता काटने। तू तू एहन कहियो घात काटै छली कहते, आ तू एते दुख कऽ लै छी। तू चल हमरा संगे घाट। भागल। बाबू ने चल हे, तऽ हम तोरा बड़ी नीक से लागबो की। जेबही ना सके तू मार खेबी से कता देखै छ, हम ससुर के रेत देबू अभी हम। तू अतेकला खिसिया गेली गा? खिसियतौ ने तऽ चल के न। भैया नीके तऽ कहै छौ, बियाह करबी तऽ घरमे बैठ कऽ खेबही न। कथी ला हम घर में बैठ के खाइब से? हमरा कथी भगवान हाथ पर कथी घर में बैठ के खा देने है? काम करबे न तऽ खेबे कतऽ से? आ दालो काटि लै छी, घासे तऽ काटी ने, नीक से काटी न ये। तू सिखबै छली तऽ काटि दही तऽ कथी? तोरा ई काजलो लगेन ठीक है। छोड़ हे, जो यहाँ से तू। काजल क्या नीक लागै देखा तऽ, बाप रे, ठोल में लाल यो लागेन थे, वह बाली नीक लागै छै। छोटा झुमका कान में हगो तऽ। ए, की भेलै रे? आन छोड़ से। की भेलै गे? ना। द- ई अथी काटे छलै ने दाल हो, तऽ कहलियै दाल बचा के काटे भैया ने के। झूठ बाजै छौ तखन से, दुनू देखो कते परेशान करने हमरा। अरे सार सा रे, ए सार सा रे, अभी करे। ओ हमला भाग में मारन हो। अरे का कुछो कालिया हो। ए। आँय? कथी छै छोड़ा सब संगे तोरा के? कुछो नहीं भैया, हम घास काटे छले अपने आप के दुनू के जिसका आवे के बियाह कर ले ना हमरा जोरे। हे छड़ी तिल बुखनी, तोरो हम सब चीज बुझै छियौ। हमने कुछो कहली भैया? अबे टटल हारोद में लोग घास काटे ले ले या। भैया, हमरा घर में नहीं मन लगै छले, हम सब से घास उस काटे छै त हमरा निमन लागैत रहे जंगले में घास उस काटे में। ई जंगल छै? खेत में। मकलेल ई छोड़ी जंगल छै, लेबी ने ढकिया, जेबी ने अंगना? जेबै आब, आ भऽ गेल एक ढकिया, जाइ छी। रिलैक्स करे के मन होइ छै तऽ चलि आबी घास काटे लए। गे बेर झुकते तऽ नहि तो काटल। हौ, घास सटि गेल छलै, बकरी बड़ भेमियाइ छलै तऽ। हट जा। जाइ छी। आवा धिया पुता के तऽ बाते ने थाहे ने भेटै छै यार। तू नहि जेबही? घास मुरली बजबै एतना के बाकी दवा अखनी हम थाहे ने भेटै छै यार। गेल आधा लुक ना गया, हम याले तोरा ऊ आदमी चल गेला। आगे राधा, हम कुछो कहलियो तोरा? नहि कुछो कहलियो। आइ तू सुन ने बात बुझी से कहत हमरा। आइ तू सुन ना कहै छलै भैया देख के कथी सोचने होते, हमर खिसियाइ छलै भैया में। तोहर भैया छलो का? तो कथी टोल में रहै छै, भैयो कोन चिन्ह छै हमर। तऽ हम तोरा कुछो कहे नहि ने छलियो, हम तऽ तोरा कहै छलियो तू अते लोद में घास काटे ले जाइ छी तऽ हमरा नहि नीक लागै छै की। देखिए, एना तू सुन करबी आ आइ तऽ भैया देखलकै, काल्हि भैया दूगो लोको देखतै तऽ कथी कहतै? छोरी सुन छोरा सुन भेंट करे आयल चौरी में से कहतै, जो हमरा नहि निमन कहतै, तोरा सुन के नीक लागतौ से कहता। तब हम कहै तू हमरा संगे बियाह कैले तऽ तू सुनबे ने कहले छी आ बियाह हे, बियाह नहि कनिका आओर पढ़ि लेबू हम नहि तऽ तब तोरा जरे बियाह करबो, अखन बियाह नहीं करबो के? तब बियाह करबी तू? हाँ बियाह करबो, जो अखन हमरा जाइ दे। या माँ जाब हाँ, तब हम लोग के घर जेबो ता। हाँ जो। आ तू नहीं बियाह थी? साँझ में 4 बजे फेर घास कटेबो ना। हाँ। तो ओइ कटका खेत जो बांस के कटा। हाँ। तै में अइहे जो। तब ता बाली माता ये ते ने ले माँ जावे गो। चल चल तब चल बता। हम बिस्कुट न लेबो की चॉकलेट खाइला? हाँ जो। हम तो लाला रस भली ने अब रसगुल्ला। हमने खाइ छी मीठ। लाल मुँह। हाँ क्या नीक लागे छै ने, मान काले छै देख चले हमरा छोड़ के चल माने न काले छै या तोरा छोड़ चले जेबो त कथी कहते आदमी सब बुझ कहाँ बात बुझै छै साँझ में बुझ। आ तू ई टिकली वो तो लगा लेने छी, वो तो लगा लेने छी। उ लग गेल त सुते बाजी जो। तोला हमरा छोड़ के जाला मोने न काले छै के। हे जे बियाह कर लेबो ना त तोरे जोरे रहबो सब दिना सब दिना, अखन त बियाह नहीं केने छी तखन हमरा घरे नहीं जाय पड़तै, माय तो की होतै। तू एक बेर त हमरा नीक से प्लान कर के कह दे न त हम चल देबो की। हे जाउ अखन साँझ के 4 बजे भेंट करेला, बाय बाय। I love you कही ना। तब कनी गाल में हाथ के कही ना तब चल जेबे। I love you जा। वाह I love you too, I love you too तू कहां हो? I love you too. हां हां आलू भूतू। I love you to जा, बाय बाय। तब हम लोग क्या चल बतियाब के। हां जा। तो ओ वो वो आदमी तो गेला वो भैया ओकले फुलबाल में बैठबी के। हां चल त चला। तू तो घास नहीं काटे ले दो के हमरा नहीं निकला उचोर आधा बोली ना। अन्ना जेबे अन्ना। जो ना बाय बाय। जो ना लाग छोड़ा दे खाली हम ले बोल मत चल पागल बता सब कत से चल आइल से न जान, सब हमरे दिमाग चटल चल आबैत रहे झूठे फुसे। अखन जगह सुन प्यार से नहीं बैठते तो इसमें जेबे नहीं करते, जाने नहीं छोड़ते हम तेहन आदमी सब से। अपन 4 बजे तक रहते अपन सियाल, हम तो एबे नहीं करब साँझ में घास कटेबै घरे में रही। ओ मुझे जीने नहीं देती है याद तेरी, सुन के आजा तू आजा आवाज मेरी। हाँ राधा कहू तो हम के छियै? राजू। राधा राजू हटू ना सुनू ना। बाप रे तुरंते चिन्ह गेलियै अहाँ। अहाँ अपने पूछो लेलियै, हम तऽ अहाँके आवाज से चिन्ह लेलियै कि अहाँ राजू बजै छी। तब तब कथी अहाँ विचार केलियै कहू तऽ? बैठू ना कहै छी। हाँ अकेले आयल छी, अहाँके भाय नहि आयल? ना ओ छोला के कहली भैंस में चल दो, हम अकेले एलियै। भने से करते कथी कहै छी कहू ने। तब अहाँ कथी हमर संगे बियाह करबै ने? ये राजू बियाह तऽ करबै, एगो बात कहू? कहू। अखन जे अहाँ गाना गबै छौ से गाना गबू तकर बाद आरो। पहिले सुनबै? हाँ हाँ तब तऽ हम अहाँके सुना देबै ने, अहाँ कहबै तऽ हम तुरन्ते सुना देबै ने। हाँ तऽ कहू ना। हाँ मुझे जीने नहीं देती है याद तेरी। एगो बात कहू राजू? जी। अहाँ बड़ चिकन गीत गाबै छी, अहाँके सुर कथी कहै आवाजो बड़ चिकन होवत हा, हमरा दिल से खुशी लागल अहाँके गाना सुनि के। साचे में? हाँ एगो बात कहू? कहू ना। अते निमन जे अहाँ गाबै छियै तऽ झूठे गैला गाय भैंसी कथी लए चढ़ाबै छी? चलि जाउ दिल्ली वाला गाना सुन के आबि, बुझलियै बड़का गायक बनि जायब, बड़का बड़का कथी आदमी सुन रहत, बहुते पैसा रहत, कार रहत, आदमी सुन रहत ने, आ तब 4 चक्का पर चढ़ि के आबि गाँवमे तब हम अहाँ जरे बियाह करि लेब। अहाँके खातिर तऽ हम बम्बई गोवा पूना छकटे हम घुमि लेबै, पूरा दुनियामे हम ट्रैक्टर चला देबै, पूरा संसारके हम पलटा देबै। अहाँ दे दे कहबै हम से से करि देबै। या गायक कोन बड़का चीज छै, गायक लियौ हम करि लेबै ने। हाँ तऽ स्थिर ओतऽ नहि ओतऽ जेबै बम्बई जेबै ने। हाँ जाउ बम्बई में बुझलियै। हाँ। गीत गाय बड़का गायक बनि जायब, निमन निमन गीत गाय बुझलियै कि नहि। हाँ। आ तब वहाँ बहुते बड़का बनि जेबै ने। हाँ। तऽ गाँवमे एबै तऽ हमरो मम्मी पापा अहाँ जोरे बियाह करा देतै। तब तऽ मर जाबै गो, तब तऽ हमरा बाली नीक, तब दुनू गोला बियाह करबै। हाँ दुनू के बियाह कर लेब, अहाँ जे कमा के गाड़ी किने रहबै। हाँ। ओहि गाड़ी में दुनू के बैठ के घूमऽ जायब सब तर के। हाँ आ तब कथी कहै छै तऽ अहाँ हमे दुनू गोला सैत के बैठबै, चश्मा लगेबै, तब घूमै लए जेबै जम्मू कश्मीर जेबै घूमै लए के। हाँ तऽ पहिले पैसा रहतै तब ने अहाँ पैसा कमेबै, बड़का आदमी बनबै तब ने घूमऽ लए जेबै बियाह करबै। तब चलू ने तब घर जेबै ने। हाँ अहाँ जाउ ने हम चलि जेबै घरे। हम तब जेबै। हाँ जा, अहाँ अपन माय के कथी कहब? हाँ। माय आब हम दिल्ली जेबो कमाई ले, गीत गबै ले, बड़का गायक बनै ले। हाँ तब मैया हमला जा देते। हाँ जाय ले तऽ बढ़िया बात है, जेतै तऽ भागो के चलि जाय, की भऽ गेलै? तब हम जाब घर तब जा। तऽ हम एक बेर अहाँके छीबला। नहि, बाय बाय लू। लऽ कऽ हाँ, बड़ी नीक लागत छौ। बाय बाय। मुआ जाओ ग। ये हाँ। नहीं आया घर का रास्ता। अन्यथा हम तऽ भूलि जाइ छी अहाँके देखै छी ने बिछलिए जाइ छी की। जाओ एनी वहाँ जाओ। जाओ दिल्ली में सरित रहिए अपन। ओना को तो बात बुझे वाला नहीं छलै, भऽ गेलै हमर काम। जरा सा झूम लूं मैं, अरे ना रे ना रे ना, तू जरा सा घूम लूं मैं, अरे ना रे ना रे ना, आ तुझे चूम लूं मैं, अरे ना रे बाबा ना, हो गया मुझे नशा। हाँ, खूब नशा कहे जाई ना कान जे घर पर खड़े ने या कान पे बीड़ी ए। मारून सार कने डर। ए रामलाल भैया, ओ एना सुना देना, सुनाता एना कथी सुनाता। सुना? तू एना अरे कथी एना कुदला या फनला से जैसे से हीरो बने छै अपना आपके हीरो कहै छी। अपना देख भरि दिन बकरी या गाय माल चरेने घुरे छ आ भैंसे के कुटी सानी लगबै छ, ई करे तैं तोरा दिन जाइ छ, लोक के तू जा सकै छ। हँ हैं? जैसा ने निके बात कहै छी। अरे मैं चला ना ने रे ना ने शाहरुख खान बुझै छी अपना आपका। कथी करबै हो, हरदम कनिते रहबै, वियोगे में रहबै हरदम डूबल। हँ वियोगे में एक रति बाप रे लोक के तऽ एक रति नजर में तऽ कोनो चीज देखै ला ना सकै छै एहन कथी कहीं। देखै ले तोरा कथी कहै छै लोग गारि पढ़ लियो तोरा। तऽ कथी कोनो हम कनि ककरो किछो कहै छियै, हम अपना मस्ती में नहि झूमि सकै छियै। हँ झूमि नहि होइ छौ मस्ती वाला छौड़ा, नहि तऽ एहिना झूमिते रहबही जिंदगी भरि। तू एना बकरी चरबैते रहबह भरि जिंदगी भरि। तऽ बकरी चरेबै ने एहिसँ 2 पैसा होइ छै, एना एना करला से कै टका दै छौ लोग? तऽ हमरा तऽ ओहिना ओहिना करला से दिन गुजर जाइ छै, तोरो दिन गुजर ओहिना बकरी चरेला से जेतै। अपना काम कर जा। जो जो बकटेटिया छै अपन काम कर। बकटेटिया छै, बकटेटिया छै। हो गया मुझे नशा रब्बा मेरे, मैं तो चला। रे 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 बचवा ए सुन। की? तोहर भैया जो हो ना रामलाल भैया, हाँ ओकरा कनि समझा दी बुआ, बोली ना तऽ हमरा जहिया मूड खराब हेतौ ना तऽ मुँह कान झाड़ि देबो ओकरा हम। यार हमेशा हमर घरमे खर नहि है, 12टा बात हरदम सोखर हमरा सुनबैत रहै छौ, कथी ओकरा लए हम कुछो मांगल गेल छी यार अभी तक? ए तऽ एना केला बजै छौ? एना बजबै ने, हम अपन आबै छियै गाबैत झुमैत कुछो करैत जाइ छियै, हम ककरो से कुछो मांगले ना करो तऽ हम गारि नहि पढ़लियै। नहि तऽ कहै छै ए छोरा तऽ घरमे भुजी भांग ना एकदम गीत गाबै है, तऽ ई सूट लगेने है, तऽ चश्मा लगेने है, 12टा बात सोखर किया सुनबै छै हमरा हो? ओकर तऽ कामे ने वएह छै हौ। हाँ ओकर चाले वएह छै, जखने ककरो नीक देखै छै ओकर बारेमे बड़ाइ करनाइ शुरू कए दै छै उ। खाली बकरी या भैंस चरबैत चरबैत या गाय माल के कुटी सानी खिबैत खिबैत तऽ बूढ़ भऽ जायल जा रहल छै, आ तबो ने ओ बानी सुधरै छै ओकर। की करबह छोड़, ओकरा बात पर ध्यान नहि दह बुझलह। बकरी चरबै छै ओकरा अलावा कुछ होइ छै करल? हाँ मूड किरकिरा दै छै यार, साफे मजे खराब करि दै छै। एकटा बात बुझै छी बच्चे? कह ना। खुशी से बढ़ि के दुनिया में कुछो नहीं छै बुझलियै। हमरा खुशिये घर छै, टूटले फाटले घर छै ना, तऽ हमरा खुशी देने छै भगवान, हम खुश रहै लए चाहै छी, हम कोनो टेंशन लागे जियै वाला नहि छी आ जियै लए नहि चाहै छी। आ जकरा महले अटारी छै तऽ ओकरा सुख चैन नहि छै, तऽ ओ कोनो आदमिये नहि छै आ कोनो ई जिनगिए नहि छै, बुझलह ना? बुझलियै। अब बताबऽ भैया, हम आइ तक कुछ कहलियौ तोरा? तू नहि कहलह, लेकिन ओ ओना जे ओकरा देखल नहि जाइ छै ककरो खुशी। हाँ तऽ अपना तऽ ओकरा धनिक भए गेल छै आ भैंसे बकरी चरबैत चरबैत तऽ ओकर जीवन समाप्त भऽ गेलै, आ दोसरके खुशीके देखै नहि सकै छै ओ। ओकरा बढ़िआँ तरीकासँ समझाबऽ कनि, नहि तऽ हमरा जहिया गुस्सामे चढ़तै तऽ हम ठीकसँ नहि बुझबऽ, हम समझला। ठीक छै भैया, तू जा भैया जे हम समझा दै छियै। अपना तऽ रामलालके पास दिमागे नहि छै, आ तोरा भाषण हमरा हरदम कहैत रहत टूटल घर छोड़े तऽ एना छोड़े, कुछो छै भाइ, हमरा अपना घरमे छै ने, हम मांगै लए तऽ नहि जाइ छी कुछो। नहि भैया, आइ तक कोइ ककरो घर मांगै लए नहि गेलै हन। एहन कहीं आदमी हेतै ककरो एक रति खुशी नहि देख सकै छै यार। अच्छा ठीक छै, तू जा बुझलह, भैयाके तरफसँ हम माफी मांगै छियनि, तू जा भैया हम समझा देबै से। अच्छा ला, आ तऽ बकरी चरबै छै, देख एकटा बकरी भगेलका ओना हुआ ओना ओतने काम करे तऽ ढह लेल बकलेल ई आदमी ना तऽ जरा सा झूम लूं मैं, अरे ना रे ना रे ना। रामलाल भैयाके मनमे की चलैत रहै छै? हँ जखन तखनी ओकर बारे करै मन रहै छै। भैया, भैया हो, की भेलो? अपना मनमे नीक बुझाइ छ? ए, तोरा की भेलो रे? हाँ, हमरा की हेतै? तू राजू की कहलह? राजू बहुत गुस्सा छल हन हमरा ऊपर कि तोर भैया रास्ता पर चलैत रहै छौ, हम गाना गाबै छी तऽ हमरा देख कऽ ऊपर आँखि रहै छौ। राजू का? हाँ। अरे जाइत रहे तऽ ओकरा कहलियै सार के घर पर खड़े ने कान पर बीड़ी, तऽ ओकरा कथी लेल लागि गेलै? ओकरा केना लगतै लगलै हन? बताबे, ई बात जे तू बजलह, तोरा अपना मनमे सोचऽ तऽ नीक बुझाइ छ? हाँ, ओ कुछो छै, गरीबे छै तऽ अपना घरमे छै ने, तोरा ठाम नहि ने मांगे लए आबै छ। तऽ हम की कहै छी, हमरा एहिठिना मांगै लए आबै छ? हम्म? ओ बताबऽ, एते नीक छै ओ, हमेशा धुनमे रहै छै, एकदम गीत गाबैत रहै छै। अरे काल्हि तलिक तऽ ओकर बाप हमरामे हरवाही करै छलियै, आ से छोड़ा पेंट कोट चश्मा लगेता एना एना करतौ, सएह कहलियै रो। काल्हिखिना तऽ खाय पियै लए भेटबे नहि करै छलै, कोन एते स्टाइल डाइल करै छी? तऽ कोन बेजा बात कहलियै? लेकिन एना नहि तोरा कहबाक चाही भैया। हाँ, अपना अमीरे छह, अपना घरमे छह, ओ गरीब छै, अपना घरमे छै। बताब, ओकर गरीब छै, ओ कते सुखमे रहै छै। अपना धनिक भए कऽ हमेशा कलकल कलकल करिते रहै छह। हाँ, आइ एगो टाका नहि छै, काल्हि ई कमि गेलै, ओ कमि गेलै हन, बताबऽ। तऽ जे कमी छै से कहबै ने, कमि गेलै। आइ तऽ ओ अपना अपना कमी महसूस केलकै हन। अब तोरा कथी ले छेद में वेद लगै छौ? हमरा ओ कहलकै, कहियो तोरा रामलाल भैया के हम पिटबो। ए, ओकरा बाप के दिन जे पीटता। हाँ? ओकरा से हार के बेरे अखनी ओकरा से ने 5 टा छोड़ा के ने हम बाजार के दांत तोड़ गेलिए, ते फेर कथी ले कहने रहियो? ए बाप रे बाप, पीटे छै, कहि ने पीटे लगबे। जाइए, आब मुँह लगबै लए कहियो ओकरा से ने, पक्का पिटने वाला छोड़ता नहि। ओ खुशी खुशी गीत गाबै छै, नाचै छै, गाबै छै, झुमै छै। बताबऽ, कते खुशमे रहै छै हन, कते खुशी मनबैत रहै छै। जो रे, तऽ ओकरा संगे खुश में रहियो, के ने कहै छै खुश में रहै ल। हमरा ने रामायण पाठ नहि पढ़ा। हमहूँ कहि दै छियै भैया, केकरो देख के एना नहि ऐठ। कोइ अपना जगह पर ठीक छै। हाँ? नीक बुझाइ छै, कनि नीक काम करऽ ने हौ। नीक काम करबऽ तऽ लोको नीक कहतऽ हन, दूसरा के देख कऽ। तोही टा तऽ नीक काम करै छी दुनिया में, और की लोग नीक काम करै छै? बाप रे, केहन नीक करे वाला। हमरा बारेमे तऽ कोइ शिकायत कहल गया, आ तोरा बारेमे तऽ पूरा गामके लोक कहै छै कि रामलाल जाइ छै, लोकके देख ले नहि चाहै छै, देखै छै नीक नीक कपड़ा पहिने तऽ एकदम पूरा जलऽ लगै छै। ओ अमीर छै पूरा, तऽ फटले कपड़ामे रहै ओकरा छै। की कहै छै, हम गरीब भए जो, गरीब भए जो कहलियै ओकरा हम? लोक ओकरा देख कऽ नहि ऐठह, लोकके देख कऽ नहि ऐठह। अरे जते हमरा खेत छै ने, तते उ डीह डाबर दुनिया गाड़ी बेच दे तैयो ने पुगती, आ बात करै छौ छोड़ा। ठीके कहै छल हन उ काका जे छ, आ रामो काका ठीके कहै छल हन। रामलाल के पास जे धनी धन धन छै से धन टेढ़े भए गेल छन, हमेशा टेढ़िए मे हम भऽ नहीं गेल छै। बेच छियै धान के, लेकिन सुपत बाद हम लोग के कहबे करबै, कान में लगो, कपार में लगो। हाँ। सुपत बात कहै छ, लेकिन सुपतो बात कनि नीक बात कहक न। धौ, तोरा से गप करना या गंगा स्नान लड़ते जे नहीं बड़बड़े छी बजस कर। ले न, नीक बात कहलियै तऽ भरि दे लगलै हन। हमेशा ओकर बारेमे बड़ाइ, ओकरा बारेमे बड़ाइ, ऊ ई केलक, ऊ ई केलक, अपना आइ तक कुछो करबे नहि केलकै हन। जा, कोन दिमाग भगवान एकरा देने छै हन।